निकलबै बापा चिबौनी है समझ में नहीं अबै छौ। की भेल? सब दिन सब दिन झाल बजी के चाही। अहाँ सब दिन झाल बजी के चाही गे। छौरा हमरा जीना हराम कैले हौ। गाड़ी सकार कलको तोहर भाई बाप त कल देलको। गाड़ी मिल जात ना आइ नहीं कल। आइ ने कल ना ना, बुढ़ा जती तहन देतौ। तो जे पैसा मिलल ना दहेज बुढ़ा जतौ तहन देतै। बुढ़ा जेतै अभिये बुढ़बा हो। तोरा बुझाइ नहीं छौ, केनो दिमाग नहीं छौ। जखन अंगना में अबै छै, जखन छौरा अंगना में अबै छै त हमरा खाय लन पचन नहीं दैया। धैर्य मना तऽ करके है। एतबे खाली कहै छै तू बियाह करे ले तो हमरा गाड़ी कथी नहीं कथी के देबै। हल्ला करै छी गे? हाँ। सारा दुआ हमरा जे तू कहै छै गाड़ी हाँ। नहीं देलकै, गाड़ी नहीं देलकै। जे सरकार गाड़ी के। वएह तऽ आइयो टेंशन में हल्ला देखलियै हम। तऽ एकरा कही ना विनोद मौका चाचा बाटे। गाड़ी से घुमल हमरा बड़ शौक। अरे, तोहर गाड़ी के है तो गछल को कहिया शादियो के भऽ गेलै 6 महीना। 6 महीना भऽ गेलै। केना बजै में गे? तऽ आ केना शौक बजै? लगा हमरा कहीं जल्दी देतै गाड़ी। हाँ, गाड़ी लऽ के की करबै? की चलेबै करबै? कि की करबै? चलेबै, शोभा देत जे अहाँ गाड़ी लेके चलेबै जे। किया ने शोभा नहि तऽ देतै? मना करी के बेच छी। आब बुलेटे लै अच्छा। गाड़ी के बात छै तऽ की भऽ गेलै? अपाचिए लै छी। गाड़ी छै तऽ इंसान नहि छी हमर हम? बेटा करिकवा छी। आ एही करिकवा ला तऽ बाप आ भाई रहू, बाप हमरा दुहारी के माटी खखोरले कि हमरा बेटी के सैं कहिया बनत ई करिकवा लड्डू। हाँ, आइ गे, हाँ। उ छोड़, ई एते मजाल कि हमरा करिकवा के एक तऽ घर हमरा वाला बेटा के के करिकवा कथी नहि कहू कहिए। अहाँके? की अहाँ कहू? बड गोर छियै। धोके तोरा धोके अखन नहि मारी ना, सुन ना। कहबे तो। ए, हमरा बेटा के मंगेबै कि नहि से बाजू। नहि, हम नहि मंगेबै। नहीं मंगबै भी? नहि। हाँ? नहीं मंगबै भी? किया नहि मंगेबै? अहाँ तऽ मारे पीटे छी हमर भाई के, जानै छियै ने कथी है? और मारब, औरो मारब। ए, जब पुलिस वाला हाउ तोर भाई तो महारानी के डोला में रख दिया। हाँ? महारानी के डोला में रख दिया। उतारे खुरी उ पुलिस वाला चल जाता जे हमरा बेटा के गाड़ी रख दे अच्छा, पुलिस वाला के कथी कऽ लेतै गे? पुलिस वाला के कथी कऽ लेतै? पुलिस वाला तो कथी कर तू गे? ये कथी कर करू ना करी। पुलिस वाला छै, पुलिस वाला छै, उ एतने सिंह लेके दौड़ै छै। हमरा कहीं ना, डर भर कहीं रहे गाड़ी पुलिस से वाला की करा है भाई? आँय? ले। मंगेबै कि नहि से बाजू? यहाँ की नहि डर होय अहाँके? मुंह में एहन फैट मारो ने कि मुंहे तोड़ दू। गर्दन पकड़। मंगेबी कि नहि? मंगेबी कि नहि? आँय? नहीं, नहीं, नहीं। मार। मंगेबे कि नहि? मंगेबे कि नहि गाड़ी? मंगेबो तऽ तीबा मरकी वाला तोरा घुन लागि तू जो ना कमा के ला लेना, किया नहीं मिल छै? गाड़ी ये तो तब ना कमेबे यार। चुपचाप अच्छा लेबे फैशन में। सुन ना, फैशन में चल चुपचाप आई मंग आई भीख मंगा खानदान। ज्यादा बेसी नहीं बा। सुन मुंह ना, फाड़ दो, सुन ना। मुंह तोड़ फाड़ दो हम ज्यादा गुस्सा तो। गाड़ी मंगो ना त गाड़ी के पाई मंगो ना त दिन ता बिगड़ जातो तोहर। ल लिए थूक लगा के गिन लिए। अच्छा लिए तो बैठ चल के बोलते ए, मुंह में एहन अथी करे ना कि मर गे। मंगबतै ने, रुक ना। हाँ। इतना त कीर्तन सब दिन होइ छै। हाँ। मंगोतै चल चल मंगवा ली है ना त भगाई हाँ, नहीं कर। हाँ, बुलेट मंगा दै छी। हाँ। किया चिंता करै नहीं छी अहाँ सब? मंगे। बुलेट मंगो चाहे अपाची। हगे ज्यादा एकरा से आ बहुत जाय निकल पड़तौ कल एकरा तोरा साथे, आ मंगे। चचरी पर बैस के गाछी। हाँ, हाँ। बुझले? चल हम जेबै कि यहाँ जेबै से चल। दिन देखा दै छी ना के। सौतीन के बेटी ढोस गाड़ी से कर ले, कर ले ऊपर से तू हमरा से बदतमीजी करबे के? जल्दी फोन कर आ मंगा जल्दी। दऽ दै छी आगे चार बात। हैं? हे हे हे, ओहे लग जाय छली। एते एना किया बजै छियै? एन्ना कथी जाय छले? केहन से बियाह करा देलिए ओ। से बताओ त। मतलब ओकर बाप जे गाड़ी गछलकै से गाड़ी अभी तक नहीं देलकै। अगुआ नाम एला बनले से गाड़ियो जो दियतियै कि नहि? हैं? अगुआ सुनू, अहाँ अगुआ अगुआ जे कहै छी हाँ। तऽ सबटा हमही कह देब। हम बियाह नहि होइत रहै, गाड़ी खटखट देखै मे रही तऽ तऽ गोर गाड़ी की कमी खटखट तऽ एते गाड़ी पढ़ल लेली, लिखल छै तऽ की? लगाउ, पढ़ल लिखल छै। आ गाड़ी छै तऽ की भऽ गेलै? गाड़ी के गाड़ी नहि मिले है? गाड़ी नहि मिले है घोड़ा, तऽ एना किया बजै छी? मनुख नहि छी, जानवर अहाँ छी? अगुआ छै तें बजै छी। से अगुआ छियै एकर मतलब की? अहें बात केने रहियै, अहें बात केने छल कि गाड़ियो देत, ई देत, उ देत। अरे बात के रहे तऽ सब कुछ देलक लऽ कऽ, कोनो एहन बात नहि छै जे अहाँके किछु नहि देलक लऽ कऽ। से कहू तऽ पहिले। गाड़ी कहाँ देलक? अभी तऽ गाड़ी देलक हन? नहि देलक हन? सुन ने, गाड़ी लेबै से रहै लए घर अछि पहिले। घर नहि तऽ गाड़ी नहि लोक चलबै है। गाड़ी नहि चलबै है? ए मुँह कान पर गाड़ी देलक तऽ टैक्स में बजै छी ने, ओकरे भरोसे में जन्मे तऽ मुँह कान में कथी भऽ गेलै हन? मुँह कान में गाड़ी हमरा नहि शौक है गाड़ी चला। मुँह कान में फन्ना फन्ना के देखले गाड़ी लेने है चलबे, हमरा हमरा शौक नहीं है। तो फल्ला के देलकै तऽ कमा लिअ, किन लिअ, देह में घुन लागल अछि। कहि दै छी ओकरा, कहबै ओकरा माय बाप के गाड़ी देतै 2-3 दिन के अंदर में। कहबै, ए, 2-3 दिन के ओकरा तऽ जे होय से होबे कर, ओकरा मारै छै पीटे छै। पता एते दिन मुँह केहन छलै, आब केहन बियाह भऽ गेल तऽ मुँह भऽ गेल। कथी मुँह भऽ से कहू जेतै? ने, बियाह तऽ कतौ होइत नहि। किया नहि होतै? पड़ल रहती, एहना और तऽ छै। नसीब फूटल छै जे अहाँ के कहली बियाह करवावे नसीब ला। से फूटल छै ने, काल ओहने कनिया से। गाल फूटैया 3 सेर के, बुझलियै? लिख लिख पात रे जना बुझाइए फेट मारबै तऽ मरि जेतै। ओ तऽ देखने नहि रहियै लिख लिख पात। अच्छा, खिया पिया में से नहि होत, और भी सब खाय पिए नहि है हमरा तऽ, हमरा बुझाइ रोगी टेटी से करवा देले बीमारी तुम्हारी वाली। टेटी से बीमारी तुम्हारी वाला से अहाँ के ने बीमारी है, ओकरा बीमारी आ कहि दै छियै ओकरा, कहबै माय बाप के। अच्छा, हाँ। माय बाप के कहि देबै, अपना खरीद लिअ 5। एनो होइ छै, बियाह करा देलियै आ उल्टे हमरा संगे लड़ै है। बियाह भऽ गेलै, काज भऽ गेलै ने। की भेल? कथी हाथ हिनके खोजै छलियै बुझलखिन। हमरा किया खोजै छी? हिनका किया, हिनका से काज एते दुआरे हिनका खोजै छियै। हाँ कहू ने। एहि दुआरे खोजै छियनि जे बेटाके एतेक शान जे चढ़ल छनि से शान चढ़ला चलतै से पहिले कहू। जब बियाह नहि भेल रहै तब इहो कहथिन 75 बेर जे हमरा बियाह करा दिअ हमरा बेटाके। तऽ जे भेल से हम करा बेटा पुलिस वाला रहै तऽ बेटा के मतलब बियाह दान नहीं होत रहे, ई कहू ना। बेटा के जब तक बियाह नहीं होत रहन तब तक दुहार के माटी खेने रहती। आ जहन बियाह करा देन त बेटा हमरा से लड़ल ना गाड़ी के चलते, जे कहियो ओकरा गाड़ी देले। यह कहत जे सब कुछ में हम ही पढ़ू ना। सब किछ में किया नहीं पड़बै, कहावते छै कि अगुआ खाए फट्ठा के मार। ओ जहने आब उ बियाह दान में पड़ै छी तहने ओकरा न मार के ठीक रहै छै न इज्जत उतारे के ठीक रहै छै। एगो बात कहू, गाड़ी जे नहीं देके रही ओकरा त नहीं दिए के रही त सकारलै किया? त सुनो, सहकार ले किया त से ओकरा माय बाप के फोन को कहथिन कि ना कि हमरा कहतिया हमर इज्जत उतारती ना त ओकरा माय बाप के फट्ठा के मार हम सुनू, खायब त हम सुनू। छोड़ देबन, हमहूँ देबन फट्ठा के मार। ओकरा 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 बाय के ओकरा बाप के कहल जाइ छै, लेकिन उ सब नहीं सुनवाई लै छै तहन अहाँ अगुआ बरतुआ जी अहाँ के कहैया। आ गाड़ी ओकरा दिया पड़तै, अहाँ कह देबै हुनका गाड़ी जहने मिलतै तहने हुनकर बेटी सुख चैन से घर में रहतै, न त किछो भऽ सकै छै। त किछो भऽ सकै छै त ओकरो जे हेतै, ओकरो बाप पुलिस वाला छै, अथी भाई पुलिस वाला छै, सोच लेतै अपन। हिनका सबके बड शान, दुनू माय बेटा के बढ़ल छन त शान उतारि देतन, बुझलखिन? बड़का बड़का पुलिस वाला बड़का के बड़का पुलिस आ वाला के बड़का केना बड़का कहै छै? अफसर के त कहै छै जे हम अहिना पाछू पाछू घुमाबै छी। अच्छा, त अहाँ अहाँ घुमा लिअ, हमरा पाछू पाछू हमरा घुमाबै छी त। सिखबै छी। हँ, अहाँ हमरा नहि सिखायल करू, गाड़ी नहि देतै बुझलियै? ने। दहेज के आइ काल्हि की गाड़ी लै छी आ घोड़ा बेटा के मुँह काने चढ़े वाला बहुत सुनली। आ, घर अछि दहेज पहिले। प्रथा बंद भ गेलै, दहेज दहेज प्रथा बंद भ गेलै। अनके एगो बात भरोसे ध्यान बेटा रखू। जनमेने छी, सुनू, अपना हाँ, हाँ, नहीं भरोसे। करू। किया ना हाँ, हाँ हाँ, करू? हाँ, नहीं करू। दहेज प्रथा नहीं बंद भेलै या आ दहेज नहीं प्रथा हेतै अपने बंद कहियो। भेलै हन। ओ। चल रहल छै, चलतै जब तक ई पृथ्वी छै, जब तक मनुष्य छै ई पृथ्वी हाँ। पर दहेज कहियो नहीं बंद भऽ अही सकै एहन छै। रहतै से नहि कोनो बंद माय के हेतै। लाल पैदा नहीं भेलै। देखियौ, आदर्श सुनू। बियाह करै छै। सुनू, कथी आदर्श सुनू, बियाह कथी करै करै छै? छी? अच्छा, आदर्श बियाह करै छी तऽ हाँ। पुलिस वाला कलाम दे कऽ दै छै। ओ, पुलिस वाला कहे अहाँ कहे कलाम आदर्श कऽ दै छै। कहे देबै तऽ भऽ जायत। कलाम कऽ दै छै। आदर्श बियाह कलाम कहै छै, आदर्श बियाह किया होत फाफड़ा में रहो। उ हम ना जानै छी। रुपैआ वाली किया ना जानबै, सबटा जानबै। गाड़ी कहियो दिएला ना तऽ कहियो जे रिक्शा हम मंगा नहि कहबै, आ अपना ना तऽ बेटी के कहियो चूरै छियै, मारै छियै, कहियो तकर रिक्शा दिमाग मंगातै, ठंडा भऽ रिक्शा जायत। मंगातै अपना बेटी के लऽ हँ, जेतै। रिक्शा पर समझली? जेतै। अहाँ ज्यादा फन फन नहि अहूँ करू। नहि फन फन नहि तऽ करू, अहाँके हमरा गर्मी लगमे। उतार देब। अहूँ के गर्मी उतार देब, आ बेटो के गर्मी उतार देब। दुनू देते नहीं छौड़ा जे हमरा ट्रिक बतेलकै हन। हाँ। किया एते गोसा जाइ छी दौड़ल स्पीड में? अरे चाचा तू नहीं बुझबा की हमर सास ससुर हाँ गाड़ी गछने छलै। अच्छा। से नहीं दे, बहू के मारे पीटे छै नहीं दे। आइ उ फल्ला के बेटा उ ने हा, कथी नाम ओकर, उ ढोलुआ, ढोलुआ। ओकरा नहीं दै छलै। बहू के अतमार मारे छलै, अतमार मारे छलै। ओकर सास ससुर मजबूर में होके गाड़ी देलकै। हमरा खुशी लगल। आइ जा छियै हम अपनो बहू के मारि पीट के काटि खोटि के रखि देबै आ गाड़ी देतै नहि, दै पड़तै ओकरा बाप। हाँ की बड़ा एते गरज के देबै छी? हाँ। पढ़ल लिखल छी ने? पढ़ल लिखल छी। पढ़ल लिखल छी तऽ कनि ब्रेंडो से काम नहीं ने? की ब्रेंड? दोसर की? के बेटी के विवाह शादी कऽ के जे लेली हन, हाँ, हाँ। ओकरा तू मारबी पीटबी? अरे तऽ गछने छलै तऽ देते रे। सुन, ओते जोर से नहीं बाज। हाँ, की? हमरो बाज आबे है। गछने जे छलो तोरा। हाँ। तो अपना बेटा में लेला कि नहीं? सुन ना। तो अपना बेटा में लेला कि नहीं? ना, प्रेम से जे देलके खुशी से लेलिए। तो हमहू प्रेम, हम अपना मन से निकले दैया। ओकर बाप अपने गछलकै कि गाड़ी देब ने मान। अरे क्या मांगे गाड़ी छी? दामन, तोर शरीर अभी हट्ठा कट्ठा हो, पढ़ै लिखै छी, नौकरी होते न होतो? होते। विश्वास हो न नौकरी पर? हाँ, होते। हैं, अप्लाई कर, नौकरी हेते। अरे दोसर के देला से भऽ अरे जाइ छौ। नौकरी तो होबे करते। अरे दोसर के देला से होतो। तू कह हम कमा के लेबे अपने गाड़ी, एते बाजू में ताकत रखने छियै। अपना कमाई से तो हम लेबे टा करबे, लेकिन उ देतै केना तो नहीं सुन। देखत। ए छोड़ा ना, हम लॉक मारिए के जाए के बाद, नहीं तो बुझे ओकर भाई है, पुलिस है। ये सौतीन के बेटी माफा लगा के घर में घुसा दे, निकाल बाहर निकाल। की भेल कखनो तऽ शान से पढ़लू। हाँ की करियो, परीछ दियो तोरा? चिचियाइते रहै। परीछ दियो? गाड़ी लके आबै छौ भाई? नहीं, नहीं कहलिए फोन करके भाई। बाप अबै छौ? बहनोई अबै छौ? ककरो नहीं कहलिए, फोन करबै तब ना लेके अइतै कोई। बाप रे बाप, बाप रे बाप, हाथ के गट्टा बुझाइया ठेला पड़ि गेल एकरा धमकबैत धमकबैत। लेकिन ई सौतीन के बेटी के समझ में नहीं अबै छै गे, की करिए नहीं करिए। हमरा बेटा के एकटा गाड़ी तोरा लेल, तोरा लेल काल भऽ जेतै। तोरा, तोरा हम मौज में, मौज में। नहीं, सुनो ना, किया मारे छी अहाँ बार किया बार नहीं हमरा? मंगाबै छी? किया नहीं गाड़ी मंगाबै लेके छी? की करबै? गाड़ी चाही, गाड़ी, चाही, हमरा कहू बेटा ना। के गाड़ी चाही। जहने सरकार देलकौ तोहर भाई बाप तहने ओकरा दिअ पड़तौ, आ हमर बेटा लऽ के छोड़तौ, बुझले? हमरा शख अरमानी है। एगो लड़की अपना नैहरा छोड़ के आबै छै सास ससुर पर, एना अच्छा। करबै तऽ केना रहत? ना ना, सास ससुर पर अबै छी तऽ की? ओ, सास ससुर माय बेटा छोड़ के आबै है ना, माय छियै। छियै ने माय, तऽ माय के चाही ने धन बीत। धन आगे बीत ड्रामा होते हो। उ जे हो विनोद चाचा ओकरा कहलियो हन तो हमरा उल्टे समझाबे आ वह ड्रामा करल अभी तक देलको नहीं। से तो समझाबी आ, कोई भी समझाता है। अगुआ जे छी एखन हाँ। से उ चुंगली हमरा कथी कहैया अहाँके देख ले। उ मौकी तोरो कहलको हन ओकरा के जे गाड़ी देले से ये की भेल देबे कि नहीं? नहीं हमने कहलिए फोन करके नहीं देत। की करबी एकरा साथ? हमरा तो टेंशन मन तो करे काट के फेंक दे की समझ से बाहर। नहीं देबै ना देखियौ। अच्छा कोनो बात नहीं छै, कोनो बात नहीं छै, नहीं देबै तऽ कोनो बात नहीं छै। की भऽ गेलै? गाड़ी घोड़ा कोनो बड़का चीज छै की? दिमाग नहीं तुम्हारे पास बहन, तुम ठीक हो? बौआ रे इसीलिए अपना बहन के शादी किए थे तुम्हारे घर में, इसीलिए यही दे देखने के लिए। पैसा हिंदी नहीं झाड़ू हमरा लग गछने से जल से गाड़ी तो गाड़ी क्या नहीं दिलकी? ए गाड़ी गछे थे कैसे गाड़ी तुमको दे? यही व्यवहार पर तुमको गाड़ी दे? कौन व्यवहार? हाँ? नहीं दीजिएगा तो ऐसे ही करेंगे। एक तो वैसे काली कलोट तू मेरे बहन के गर्दन में तू वैसे भी तू पाल अभी फर गया है। काली कलोट हाँ? आदमी नहीं होता है। चुपचाप रहा। तऽ गोरखिया नहीं खोज के धरा देलियै बहिन के। मेहमान है तो मेहमान जका रहो। गाड़ी कम से कम देबे शकल- तखने इज्जत से रखब न तो सुनो। रोज अपना बहिन के। सुनो कान खोल के, कम से कम शकल नहीं ठीक है तो व्यवहार कम से कम ठीक रखना व्यवहार चाहिए। अच्छा हमर है बे। नौटंकी मत करो। नौटंकी करे छी। एक पुलिस वाले के बहन के साथ तुम ऐसे करती हो, दिन रात तुम मारते पीटते हो, दहेज के लिए प्रताड़ित करते हो, तुमको तऽ पता पुलिस नहीं है? वाला दहेज सकारने छी तहने मंगै छै कोनो। पुलिस वाला वही अपना बहिन आर के दहेज में गाड़ी नहीं दे। अरे गाड़ी क्या चीज है? तुम दो चक्का के लिए मरता है। तुम अगर मेरे बहन के साथ अगर अच्छा व्यवहार करता, नीक जगह रखता, तो हम चार चक्का अपने खुद से ए, लाइए दू बहन को। चक्का चार नहीं दे चक्का सकै लाइए, छै, बढ़िया से चार चक्का रखेंगे। दऽ देतै। ओ तऽ लाइए। पुलिस नहीं झाड़, पुलिस छै तऽ अपना घर ला। तू चुप ना, ज्यादा हिरिंग बिरिंग मत करो, ठीक है? की कहलबे? दोनों को जेल में चक्की पिसवाएंगे। क्या समझा तू? समझता क्या है? कानून को अपने हाथ में लेगा। देखो तो कैसा मेरा बहन था, ऐसा ही था, खिया पिया के मोटा कर तगड़ा करके लाया था, जब से एकदम लटके एकदम ठठरी हो गया है। चल तुमको ऐसे नहीं होगा, चल थाना चल। देखियौ, सुनो, जो होगा। सुनू ना जो कौन सा थाना पड़ता है हमर उसी बात थाना से सुनू चल। ना। हमरा छोड़ दिअ। ओना नहीं चलो हुनका नहीं छोड़िया। चलो तुम तो दिखा। हमरा छोड़ दिअ ना कम से ओकरा कम। नहीं छोड़ा, वो तो काला काला नाक के सर ये मार खिलावत रही हमरा। अच्छा यही बुढ़ी सबका जर है, यही बेटा है। एगो औरत होता है जो अपना घर बसाता है बेटी पुतोह को, और तुम घर उजाड़ने पर लगी है पैसा की लालची। ना हमर बेटा गाड़ी ला जीत के नहीं चलैया, ऊपर से अहाँ सब सरकार नहीं चलिया। तेसर बात कि एकटा छै ने गाँव वाली ओकर बेटा गाड़ी बैठलैया तऽ उ मौगी ना खूब मोटरसाइकिल पर बैस के घूमै छै, हमरो सेहनता लागल छै। अच्छा और चीज का शौक नहीं लगता है कि दूसरा के बेटी पुतोह कैसे रहता है, इज्जत से घर में रखता है, उनका शौक नहीं लगता है। लेकिन मोटरसाइकिल कोई चढ़ता है तो उसका शौक लगता है। अब मेहमान जी आपसे हमको ये उम्मीद नहीं थी। सुनू ना हमरा गलती के एहसास हो वह कह। सुने ना हाँ बहुत पता कमा के किन लिए छोड़ दही। हाँ अभी की करे पड़तै? गलती हो गई। सुनू ना आब जे भेले से तो भऽ गेलै, गलती भेल, हमरा माफ कऽ दिअ, आब एहन नहीं होतै, बुझलियै? क्या करे तुम बोलो, क्या करे? भैया जाए तो कितने तक घर वाला मरे। मेरी बहन बोल रही है इसीलिए तुम दोनों को छोड़ दिया, नहीं तो मैं छोड़ने वाला कहाँ था। आब हम नहीं मारब। ठीक है, चल। चलू। भैया खाना खा लेना। खाना हम नहीं खाएंगे, अभी ड्यूटी पर से हम आए हैं, सोचे रास्ते में जा रहे तो भेंट कर लेंगे, तो सही समय पर आ गए तब ना। जाओ अब सही ढंग से रहना, खुश रहो, जाओ खुश रहो। चलू आप लोग चिंता मत कीजिए, ठीक है? हाँ।